जय मिथिला। हम टिंकू झा। आइ हम गाँव घरके किसानी फसल खेत खलिहान देखऽके लेल एलहुँ हेँ तऽ किछु आमके गाछ सब सेहो नजरि आयल हेँ कि एहिबेर आम मरड़ि रहल अछि। टुस्सा देखियौ, ई टुस्सा दै छै आमके टुस्सा। आओर ई मिथिलाके देखियौ गाछ छै, बड़ा सा गाछ छै, पेड़ छै, पूरा कलम छै आ टुस्सा देनाइ एहिबेर बहुसंख्यकमे दऽ रहल अछि। की नाम छै? रामनंदन पासवान। अच्छा पासवान जी। हँ। अहाँ कतऽ घुमि रहल छियै? ई आमके मज्जर वज्जर की करै छियै अहाँ? देखरेख करै छियै? हम जारनि लए आयल छलियै। अच्छा अच्छा। बुझलियै जी। ई सब बीछ कऽ लऽ जाइ छियै ने। हँ हँ। तऽ ओहिसँ भोजन हमसब बनबै छियै। अच्छा। लकड़ीसँ। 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 हँ हँ हँ। तऽ गरीब आदमी हमसब ओहिसँ गुजारा बसारा करै छियै। जी जी जी। बुझलियै? हँ। हमरा सबके तऽ सरकार कोनो चीज नहि व्यवस्था केने छथिन जी। हमसब ओहि ई सबसँ। ई जे छै व्यवस्था तऽ सरकारके तऽ नहि, मिथिला पर बात करू। हँ। आओर कोनो भी सरकार छै, जुगाड़ अपनहिके करऽ पड़त। अपने करऽ पड़ै छै। हँ, कोनो सरकार सब कहै छै। हँ, अहाँके मेहनत करहे पड़त। मेहनत तऽ, मेहनत जे नहि करबै तऽ फेर खेबै कतऽसँ? अच्छा, तऽ मेहनत करै छियै ने? हँ। तऽ अहाँ तऽ मिथिलामे रहै छियै। हँ। मैथिल छियै ने? हँ। माँ सीताके गामके छियै ने यौ? हँ। पासवान जी। हँ यौ। आँ। हँ। देखियौ। देबो करतै बन्धा के। देख लियौ, एतऽ माय बहिन सब ई जरना, गाँवके जरना जे खाना जे बनै छै एहि पर का देखियौ चुनि कऽ लऽ जाइ छथिन। आओर एहि जरनासँ की होइ छै जे खाना जे बनै छै, भोजन स्वादिष्ट बनै छै आओर दोसर कोनो तरहक बीमारी नहि होइ छै, गैस नहि होइ छै अहू लऽ कऽ सेहो। आओर सबके पास गैस हेतनि जरूर, पाइ होइन या नहि होइन, गैस जरूर हेतनि की? पाइ हर वखत रहै छै ककरो? पाइ नहि रहै छै हर वखत। आँ। हर वखत पाइ गरीब आदमीके कतऽसँ एतै? तऽ जरनाके भोजन बनबऽके तऽ आनन्द स्वादिष्ट रहै छै ने यौ पासवान जी? हँ। आँ। हँ। ई तऽ भाय मिथिला पर किछु कहलियै नहि अहाँ। सुनू ने, कहै छी माथ पर बोझ लऽ कऽ फोटो खिचियौ तऽ। हँ हँ, सुनू ने, सुनू ने। आयौ मिथिला पर। मिथिलामे सबसँ उत्तम मानल गेलै लकड़ीसँ भोजन। हँ। जानलियै? हँ। लकड़ीके भोजन जे होइ छै, हूँ हूँ ओकर स्वादिष्ट भोजन बनै छै। जी। बाँकी गैस तैस तऽ बहुते सरकार देलकैए। हँ हँ। लेकिन ओहिसँ बढ़िआँ नहि होइ छै। हँ। जतेक स्वादिष्ट एहि लकड़ीसँ बनै छै, हँ हँ ततेक स्वादिष्ट अहाँके गैससँ नहि होइ छै। अच्छा अच्छा। बुझलियै ने? सुनू ने, तऽ गरीब तेँ लऽ कऽ आदमीके कतऽसँ एतै गैस? तेँ लऽ कऽ हमरा सब जारनिके व्यवस्था बेसी करै छी। अच्छा अच्छा, बहुत नीक बात कहलखिन हेँ। देखियौ, किसान आदमी छथि, मजदूर छथि, मैथिल छथि आओर मिथिलावासी छथि, बेरोजगार, मजदूरी केलथि, गाँव घरमे जे मिलै छनि से कियो बेरोजगारी छथि, गरीब आदमी जीवन यापन करऽ लेल। आओर कते सुन्दर विचार कहलथि हेँ पासवान जी, तहे दिलसँ धन्यवाद समस्त मिथिलावासी समस्त। देखियौ, ई लग्गी सब गाँवके सेहो छै। आगाँ नेक्स्ट कोनो वीडियोके साथ पुनः आयब, किछु नया दिखायब। तब तक जय मिथिला।